जा की भेल केला उल्टी पुल्टी करै छियै पेटमे दर्द होइए माथ घुमैए कनि बिछौना कऽ दी तऽ तऽ कहि नहि होइ छै पेटमे दर्द होइए माथ दुखाइए देखि तऽ डॉक्टरके बोले पड़तै नहि हँ किया एहिना माथा तऽ ठीक है देह हाथ क्या उल्टी के लिए एहिना माथा घुमैए माथा घूमे है आइए हाँ पेट में मोमो टाइप के दऽ रहल हन हाँ आ कनि चहटगर आर खाय के मन करैत होत कैंडीबा में से अचार ने ने अचार बुझि गेलियै बुझि गेलियै आइए कहीं बच्चा उच्चा नहि तऽ पेट में है हैं शादी के तऽ ज्यादा दिन नहि भेलै हन मुश्किल से 25-26 दिन भेल होतै अहाँके पेट में बच्चा आइए हाँ की सुनि रहल छी बताउ ने बताउ ने कनि बोलत की होइ हो बोलत की होइ हो आय हाँ हमरा धिया पुता छी बाप रे धिया पुता होइ जे बियाह गेला तऽ हे ने कहि ता बियाह केली किया तू आय हम ककरो से प्रेम करै छलियै तऽ माय कहलकै दोसर जाति छै तो दोसर जाति छै हम बियाह नहि हुअ देबो तऽ जबरदस्ती यहाँ से करवा देलक हम मजबूर रही कर कऽ लेली तऽ मजबूर रही तऽ जबरदस्ती कऽ देलकै तऽ कऽ देले ने तऽ की गला में ढोल बांधि देलकै हम बजेबे तऽ रहबै जाय दियौ ककरो धिया पुता छी बाबू तहीं के कहत हमरा ओहन नहीं है जूठा खाए के आदत बुझल कह की की है मारत मारत बाप रे बाप। जल्दी रे अब यह तो दसे लिखल होतो हमर कोन गलती छी हम तऽ बियाह करना नहीं नहीं तोहर कोनो गलती हो तोहर माय बाप के गलती हो बुझली कि नहीं चोरा नुका के बियाह करबे लगन चुप्पे चाप के कह ऐ उठ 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 अरे तो तू साफे मना कर देती कि हमरा पेट में बच्चा है माय बाप के मालूम छल नहि सएह धिया बुझी। पुता ला नहि मालूम छै तब खाली प्रेम तब तो हम ओकरो गलती नहीं बुझबे गलती तो पूरा तोहर हो। तोहर हो जकाँ कि ओकरा से बियाह नहि करऽ देबो तब हम बच्चा लेके कतऽ जैतियै हम तऽ मजबूर रही नहीं कहती कि जकरा से हम प्रेम करै छियै ओकर वाला बच्चा हमरा पेट में है तो भऽ सके कराइयो दितो नहि कहलियै तऽ आब की आब जे हम तोरा माय बाप के बेइज्जती करबो गे जाके नीक लगतौ आ आब जे बेइज्जती भेलै से भेलै बिसरि ओ जे भेलै से भेलै मतलब की तू यहाँ रहि जेबही आब गे आब तोरा एतऽ रहै देबौ एतऽ आय एतऽ रहै देबौ आब तऽ कतऽ जेबै आब ओ तऽ नेंगरा काका के नीक नहि होतै नीक नहि होतै जे हमरा बियाह करबेलकै हन ओकरा मालूम छलै अगुआ के जब बात? हमरा माय बाप के नहीं बुझल रहे तऽ अगुआ के केना बुझल रहतै इहो बात ठीक हो इहो बात ठीक हो देख आब तोर गुरमतिया लिखा गेल आब तू यहाँ नहीं रह सकै छै एक मिनट नहीं हम ककरो जुट्ठा खा नहीं सकै छियै आ ककरो जलमल रखि नहीं सकै छियै हमरा रह बुझली? दियौ एतै रह दियौ ककरो यहाँ। नहि पता चलऽ देबै यहाँ तऽ लाइतो जूता खेबी आ झरिएबो रोजे तैयो नहीं रखबो बुझली कि नहीं की कर तू नहीं राजो नहि जेबै हम एतै रहबै नहीं जेबी जेतो तो तो मुदा तोरा माय बाप के जे होतो से तऽ आब करबे कर आबे दी बुढ़बा के तोरा बाप के आबे दी ओकरो कहै छियै कि नीक से जांच पड़ताल तू केला नहीं अब एहि बात के हमरे अहाँ के बीच में रह दियौ ने अरे यहाँ के बीच में के भैया हमरे बीच में तोरे बीच में हैं? जे गांव समाज के लोग बुझते तऽ की कहते किएक तऽ कलुआ के बियाह नहि होइ छलै आ भेबो केलै तऽ ढिरही करिए जे नैहरे से लऽ के एलै तोहफा हैं? बेइज्जती तऽ हमरे हो ये बेइज्जती हमरे हो चुपचाप एहन कर चलि जो हम नहि जेबै बुझलियै आ की गलती हम अपने ठहराब छै कहे कि हमरा लड़का पसन्द नहि छै हम भागि गेली बुझलियै जो हम नहि कऽ सकै छी नहि जेबही तऽ मारैत पीटैत लऽ चलबू आ तोरा गाँवमे जाके पूरा ढिंढोरा पिटबू देखू जे भेलै से भेलै बात एतबे तक रह दियौ आब तू हमरा की समझै छी गे? कोई दुनिया के एहन मर्द होते जे अनकर बच्चा के रखते आ ओकर नाम देते कि हम ओकर बाप छियै आब जकरा नहि होइ छै धिया पुता हाँ। बाज रहै छै से खरीद के नहि आनै छै मजबूरी रहे है हाँ। जकरा नहीं रहे है ओकरा मजबूरी रहे है आ चाहे जकरा नहि पता रहल तऽ अनकर बच्चाके अपना लेलक लेकिन हम बुझि गेलियै आब बुझली नहि रोकि सकै छी चल इधर आ इधर आ अभी से साँझ तक तोरा टेटिएबो पहिले रौद में आ तकर बाद शाम में तोरा लऽ जेबो आ तोरा माय बाप के बेइज्जती कऽ कऽ के कहबो चिल्ला चिल्ला के कि जब प्यार करे छा तऽ हमरा गला में किया बढ़लिए पेट में बच्चा छलै तऽ हमरा से शादी किया करेलिए बुझली बुझले आ गलती तऽ तोरो हम ठहरेबो जहिया एलै तहिया हमरा ई जे खोलि के कहि दिता ई सब बात तऽ बियाह तऽ भऽ गेल रहै तऽ कहिए के की फायदा कहिए के की फायदा तऽ ई जे 25 26 दिन से हमरा लग करे की छलै तू के तोरा तऽ नीक लगैत हेतौ कि आब हमरा ठीक है हमरा बियाह करा देलक तू नीक से प्रेमे ओकरा से नहि केने अभी बुझली प्रेम अगर जे सच्चा करती न तऽ शादी करती ही हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा इंसान की औलाद तोरा दऽ आबै छौ घर तोरा एहन के तऽ रहि हे, हे, खतम नहि कऽ देबौ अरे बा हे महीनो दिन नहि भेलौ यऽ बियाहके आ भऽ गेलौ ठंटा मंटा शुरू ओ तऽ एके दिन में शुरू हो जैते हमरा तऽ पता ही नहीं चले आ तोरो आँखि में ई जे चश्मा पहिरे छ तऽ पूरा वोल्टेज कम जा की तऽ वोल्टेज आँखिके कम होइ छै तखने ने चश्मा लोग लगबै छै तोरा तोरा तऽ आँखिके वोल्टेज नहि कम भेलौ हँ तऽ वोल्टेज कम छला लेकिन बुद्धि नहि ने कम छला पूरा जांच पड़ताल ठीक से किया नहि केलहक हमरा जे बियाह करेला एहने से एहने छुछुन्न राही से आँय? रे एते सुन्दर कनिया कऽ देलियौ बाप हैं? रे। कए टा रिश्ता एलो लड़की पसन्द नहि भेलै हाँ। तखन ई लड़की पसन्द भेलै तऽ तोहर बियाह केलियौ तें ढिरही कनिया कऽ देलक ढिरही कनिया रे हो अगरा पेट में बच्चा है बुझलक बच्चा छै बाप रे बाप हम तऽ ए। हम तऽ दादा बनबै हम तऽ दादा बनबै हम तऽ भोज करबै हम तऽ भोज करबै सबके खिएबै बुआ देला तऽ हमहूँ धूमधाम बाप बनबै। तोहर बियाह केलियौ ना तौ तऽ धूमधाम से जे बच्चा हेतै ना ए। हाँ पूरा गाम के भोज करबै ओनाहिते पूरा गाम। हमहूँ करतियै हमहूँ कूदतियै कि हमरा बेटा होते हाँ तऽ हो ई हमर नहीं है एकरा नहिरे वाला है कोनो यरवा वाला है आँय? अभी उल्टी पुल्टी करै छलै हमरा तऽ कहते 25 26 दिन भेल हन बियाहके आ एक महीना पहिले से आँय? की बजै छलै आँय? हम कथी बजै छी? पूछ पूछ हम झूठ बजै छियै कनिया हाँ बाबू ई छोड़ा की बजै छै छोड़ा की बजैया ठीके कहै छी हम मजबूर रही बाबू हमरो कोनो गलती नहि छै हम तऽ ओकरे से बियाह करऽ लए रहियै जेकरा से प्रेम करी लेकिन अच्छा। हमर माय बाप नहि करऽ देलकै ओकरा से बियाह जबरदस्ती धऽ पकड़ के हमरा के इनका से करा देलकै तऽ आब तऽ जे भेलै से भेलै रे बाप भेलै से भेलै। रे बाप आब सुन लेलक ना आब बीच में जे कूदल तऽ तोरो डाँगा टूटत अगरा दऽ आबै छै नैहरा हम आइए शाममे दऽ आबै छी चल घर